नीतीश कुमार के 2005 से जे हुनकर मतलब कुर्सी के खेल शुरू होइत छनि, ओ चाहे ई गठबंधन होय या ओ गठबंधन होय, बस ओ अपन कुर्सी बचेबाक फिराक में मात्र रहै छथि जे हमर कुर्सी मुख्यमंत्री के कोनो ना बाँचल रहै और चाहे हम ककरो संग गठबंधन करी, और पलटी मारे में तो मास्टर छथि, उस्ताद छथि। हालांकि ललन सिंह के इस्तीफा के बाद जे सबसे बड़का एकटा पॉलिटिकल डेवलपमेंट भेलै या एकटा जे बात भेलै ओ भेलै जे तेजस्वी यादव के जे ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड के जे 15-16 दिन का यात्रा छलनि ओ यात्रा रुकि गेलै। तऽ एहि तमाम तरहक चीजके बाद, खासकर लोकसभा इलेक्शनके बाद जे छै से नीतीश कुमार की इएह ठाम रहतथि या पलटी मारतथि, ई तमाम तरहक चीज जे छै से अबैवला दिनमे भेटतै। लेकिन एतेक जरूर तय छै जे नीतीश कुमारके मुख्यमंत्रीके कुर्सी खसनाइ निश्चित छनि, चाहे ओ लोकसभा इलेक्शनसँ पहिले खसि पड़नि, लोकसभा इलेक्शनके बाद खसनि या विधानसभा इलेक्शन से पहले नीतीश कुमार के मुख्यमंत्री पद गेनाइ लगभग लगभग तय छनि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। बिहार में एकटा राजनीतिक जे अस्थिरता छलै ओ अस्थिरता तऽ प्रायः जे छै से स्थिरता में बदलि गेलै, मुदा ई अल्पकालिक स्थिरता छै। नीतीश कुमार के सरकार के कथित रूप से जे छै से खसेबाक जे एकटा षड्यंत्र राजनीतिक पंडित या जे पत्रकारिता के जे पंडित सब छथि हुनका लोकनिक द्वारा जे कहल जाइ छलै, तऽ ताहिमे कनेक कालके एकटा अल्प विराम जरूर लागि गेलै और नीतीश कुमार पार्टी के अध्यक्ष पद अपना हाथमे लऽ कऽ ओहि चीजके बचा लेलनि। नहि तऽ एहन तरहक एकटा खेलबेल जे छै से अन्दरमे चलि रहल छलै जे ललन सिंह कुल मिलाकऽ एकटा एहन तरहक खेल करऽ जा रहल छथि जे अपना पार्टीके किछु विधायकके तोड़िकऽ तेजस्वी यादवके सङ्गे सरकार बना लेता। और कथित रूपसँ एहन तरहक खबरि एलै जे 20 दिसंबरके एकटा नेताके घर पर ओ बैठक होइत छै, एकटा विधायकके घर पर बैठक होइत छै और तकरा बाद ई निर्णय लेल जाइत छै जे किछु जे अहाँके विधायक छथि तिनका लऽ कऽ एहन तरहक काज कयल जाय। हालांकि एखन आब एकटा एहन कानून भऽ गेल छै जे कानूनमे अगर कोनो पार्टीसँ जे छै से जतेक काल तक 2/3 विधायक या 2/3 पार्टीके प्रतिनिधि टूटि कऽ नहि एतै ततेक काल तक ओ चीज जे छै से क्वालिफाइड नहि मानल जेतै और जे सदस्यता छै विधायकके ओ डिस्क्वालिफिकेशनके चपेटमे जे छै से ओ सब आबि जेता और कुल मिलाकऽ ई कही जे हुनका लोकनिक सदस्यता जे छै से रद्द भऽ जेतनि। हालांकि बादमे फेर एहन तरहक बात भेलै जे भऽ सकै छै जे नीतीश कुमार के जे चहेता या हुनकर जे प्रियगर लोकसब छथिन या हुनकर जे विश्वास पात्र लोकसब छथिन ताहिमे ओ संख्या बल नहि पूरै। एखन 45टा विधायक बिहारमे जे डी यू लग छै तऽ 2/3 टूटिकऽ ललन सिंहके सङ्गे नहि अबनि, तेजस्वी यादवके सरकारमे नहि अबै। लेकिन ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से एकटा बात ई जरूर छलै जे एहिठाम सरकारमे एखन तेजस्वी यादव सेहो एकटा बड़ पैघ ओहदा निभाबै छथिन और बिहार के सिंगल लार्जेस्ट पार्टी या सबसँ पैघ पार्टी विधानसभा में एखन जनता दल यूनाइटेड नहीं, ओ राष्ट्रीय जनता दल छै और दोसर नंबर पर भारतीय जनता पार्टी और ताहिके बाद जे छै से फेर तेसर नंबर पर जनता दल यूनाइटेड अबै छै। तऽ पार्टी के दृष्टिए, विधायक के संख्या बल के दृष्टिए एखन राष्ट्रीय जनता दल बिहार में नंबर 1 पार्टी छै, दोसर स्थान पर बीजेपी अबै छै। हालांकि ओहिके बाद फेर एहन तरहक बात सेहो निकलि कऽ एलै जे एखन जे विधानसभा अध्यक्ष छथि अवध बिहारी चौधरी और दोसर दिस पार्टी अध्यक्ष जे डी यू के जे निवर्तमान अध्यक्ष ललन सिंह छथि, तऽ ओहि टाइमके हम बात अहाँके बता रहल छी जे ललन सिंह एहन तरहक चीज कऽ सकै छलथि हेँ जे अवध बिहारी चौधरीके कहितथिन जे विधानसभा अध्यक्ष छथिन और विधानसभा स्पीकर लग बहुत रास पावर रहै छै, बहुत ताकत रहै छै, तऽ हुनका सङ्गे मिलकऽ जे छै जे बाँकीके जे विधायक सब छै तिनका सबके कुल मिलाकऽ अन्दर आनल जाय और हुनका सबके डिस्क्वालिफिकेशन जे छै से हुनका सबके पार्टीसँ हुनका सबके निष्कासित नहि कयल जाय। तऽ एहन तरहक चीज जखन नीतीश कुमारके पता लगै छनि तऽ नीतीश कुमार एकटा आनन फाननमे जे छै से बैसार करैत छथि और ओहि बैसारके बाद जे विधायक सब छथिन तिनका सबके कहै छथिन जे हमरा अहाँ सबसँ बहुत नीक सम्बन्ध अइ और ओहि सम्बन्धके हिसाबसँ जे छै से अहाँ सब पार्टी एहन तरहक नहि करू। बात चीज जे छै से फेर बादमे एहन तरहक डैमेज कंट्रोलके बात अबै छै जे ललन सिंह अपना क्षेत्रमे काज करऽ चाहै छथि और ओहिके बाद नीतीश कुमार जे छै से पार्टीके कमान अपना हाथमे लऽ लै छथिन। हालांकि तमाम तरहक दावा ई भेलै जे हम जखन अध्यक्ष नहि बनै लए चाहै छलहुँ तखन नीतीश कुमार हमरा जबरदस्ती जे छै से बनेला, कहला जे अगर अहाँ अध्यक्ष नहि बनब तऽ हम ओहि फॉर्म पर सिग्नेचर नहि करबै, प्रेजाइडिंग जे छै से हमरा सब नहि बनब, एहन तरहक बात एलै। और बादमे आब तऽ ललन सिंह कैटा मीडिया पर सेहो जे छै से कानूनी कार्रवाई या फेर नोटिस इशू करबाक सेहो बात कहि रहल छथिन। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे एखन अस्थिरता जे छलै ओ कनेक कालके अल्प विराम जरूर ओहिपर लगलैए, लेकिन नीतीश कुमारके सत्ता कतेक दिन छनि ई एकटा बहुत बड़का प्रश्न चिन्ह छै। कारण एहि दुआरे जे 2024 के जे लोकसभा चुनाव छै, 2024 के लोकसभा चुनाव के बाद एहिठाम राजनीतिक परिदृश्य बहुत रूपे जे छै से बदलैवला छै। इंडी अलायंस जे छै खास कऽ ओहिठाम सीटके बँटवारामे पेच फंसबे करतै आओर खास कऽ जे कन्वीनर बनेबाक, जे संयोजक बनेबाक नीतीश कुमारके बात छलनि हेँ, ओहो ओहिठामसँ हुनका नहि बनायल गेलनि। ताहिके बाद अलग थलग जे छै से नीतीश कुमार नजरि आबि रहल छथि आओर एहि तमाम तरहक चीजके बीचमे अगर आब ओ भारतीय जनता पार्टी दिस जेबो करै छथि, एन डी ए मे जेबो करै छथि, तऽ ओहिठामका पहिल शर्त आब ई हेतै जे नीतीश कुमारसँ कोनो तरहक वैर नहि अइ, लेकिन मुख्यमंत्रीके रूपमे नीतीश कुमार नहि रहता। भऽ सकै छै एहन तरहक कोनो साँठगाँठ होइ जे भारतीय जनता पार्टीके केओ व्यक्ति मुख्यमंत्रीके पदपर बैसथि आओर दूटा जे डी यू सँ उपमुख्यमंत्री होइ, लेकिन की नीतीश कुमार एहि चीजके जे छै से स्वीकार कऽ सकैत छथिन? कारण एहि दुआरे जे नीतीश कुमारके 2005 सँ जे हुनकर मतलब कुर्सीके खेल शुरू होइत छनि, ओ चाहे ई गठबंधन होइ या ओ गठबंधन होइ, बस ओ अपन कुर्सी बचेबाक फिराकमे मात्र रहैत छथि जे हमर कुर्सी मुख्यमंत्रीके कोनो ना बाँचल रहए आओर चाहे हम ककरो सङ्ग गठबंधन करी, आओर पलटी मारैमे तऽ ओ मास्टर छथि, उस्ताद छथि। हालाँकि ललन सिंहके इस्तीफाके बाद जे सबसँ बड़का एकटा पॉलिटिकल डेवलपमेंट भेलै या एकटा जे बात भेलै, ओ भेलै जे तेजस्वी यादवके जे ऑस्ट्रेलिया आओर न्यूजीलैंडके जे 15-16 दिनका यात्रा छलनि, ओ यात्रा रुकि गेलै। तऽ एहि तमाम तरहक चीजके बाद, खास कऽ लोकसभा इलेक्शनके बाद जे छै से नीतीश कुमार की इएह ठाम रहतथि या पलटी मारतथि, ई तमाम तरहक चीज जे छै से अबैवला दिनमे भेटतै। लेकिन एतेक जरूर तय छै जे नीतीश कुमारके मुख्यमंत्रीके कुर्सी खसनाइ निश्चित छनि, चाहे ओ लोकसभा इलेक्शनसँ पहिले खसि पड़नि, लोकसभा इलेक्शनके बाद खसनि या विधानसभा इलेक्शनसँ पहिले नीतीश कुमारके मुख्यमंत्री पद गेनाइ लगभग लगभग तय छनि। आब एहिमे समीकरण की बनि सकै छै? एकटा इहो समीकरण बनि सकै छै जे सीधे अगर नीतीश कुमार एन डी ए मे अबैत छथि तऽ फेर हुनकर जे जे लोकप्रियता जे घटि रहल छनि ओ ग्राफ आओर घटि जेतै। बीजेपी एहन तरहक कोनो लोकसभा इलेक्शन तक कोनो रिस्क नहि लेबऽ चाहतै जे बीजेपी जे अपन कार्यकर्ता, जे नाराज कार्यकर्ता छलै नीतीश कुमारके सङ्गे, जखन एन डी ए मे भारतीय जनता पार्टी छलै तऽ कार्यकर्ता बहुत नाराज जमीन पर भऽ गेल छलै, ताहि कार्यकर्तामे एकटा नया जोश, नया एकटा उबाल एलै, तऽ ओ तमाम तरहक चीजके पुनः जे छै से बीजेपी गड़बड़ाइत गड़बड़ दिशामे जे छै से नहि लऽ कऽ जेतै। तऽ एहि तमाम तरहक चीजके लेल हमरा एकटा चीज नजरि अबैए जे भऽ सकै छै जे नीतीश कुमार किछु दिनके बाद विधानसभाके भङ्ग कऽ देथिन आओर विधानसभाके भङ्ग केलाके बाद जे छै से एकटा ई चीज भऽ जेतै जे लॉ एंड ऑर्डरके दुहाइ दऽ कऽ या कोनो दुहाइ दऽ कऽ, हालाँकि राजनीतिक जे लोक छथि तिनका बयान बदलैमे तऽ कोनो बहुत बेसी समय नहि लगैत छनि, तऽ ओहिके बाद लोकसभा इलेक्शनके सङ्गे जे छै से विधानसभा इलेक्शन करेनाइ। हालाँकि जखन राष्ट्रपति शासन लागि जाइ छै ओहिठाम कोनो जगहपर, ताहिके बाद फेर चुनाव आयोगके हाथमे इलेक्शन कराबैके पूरा पावर रहै छै। तऽ जँ बीजेपीके सङ्गे सङ्ग सम्बन्ध जे छै से अगर ठीक ठाक रहैत छै, जँ चुनाव आयोग ई चीजके एलाउ कऽ दै छै जे विधानसभा आओर लोकसभा इलेक्शन एक सङ्गे भऽ सकैए, तऽ फेर ई गठबन्धन बनि सकै छै या फेर बीजेपी एहन तरहक खामियाजा मोल लेबऽ चाहतै जे लोकसभामे पार्टीके जे ओहिठाम सीट भेटतै, कहूँ एहन नहि होइ जे डेंट लागि जाइ। तऽ ई तमाम तरहक जे स्पेकुलेशन छै, एहन तमाम तरहक जे कयास लगबैवला चीज छै, ओ अटकलबाजी एखन चलि रहल छै। लेकिन एतेक तऽ जरूर छै जे कुर्सी पर जे खतरा नीतीश कुमारके क्षणिक छलनि हेँ, ओ प्रायः हमरा सबके एहिठाम रुकैत नजरि आबि रहल अइ। लेकिन नीतीश कुमारके बारेमे ई कहल जाइ छनि जे हुनकर दहिना हाथ की करै छनि से बामो हाथके नहि पता रहै छै। तऽ अबैवला जे डेवलपमेंट हेतै से की केना रहतै, ओ तऽ समय बतायत। मुदा बिहारमे खेला बेला तऽ हेबेटा करतै। कने कालके लेल ई रुकलै जरूर, लेकिन एकर ई पूर्ण विराम नहि छै, एकर ई अल्प विराम छै। तऽ भेटै छी हमरा सब आओर राजनीतिक अपडेटके लऽ कऽ। ताधरिके लेल सहयोगी लक्ष्मण मिश्रके संग अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर जे तमाम पॉलिटिकल हलचल छै, जे राजनीतिक गतिविधि छै, से सब लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।